दूटा बच्चा के माय संगे तू की करै छै? प्यार करै छी आ बहुत जल्द शादियो करे वाला छी। ते ओकरा तऽ अपने मनसा हेतै रे। तऽ है कन तऽ कथी ओ हमरा से प्यार करे, अपना मनसा से नहीं प्यार तोरा करे। बियाहे करे के रहू तऽ हमरा कहिते, हम तऽ बियाह दान में लगते छलियै। खाना खा ले। हाँ खा ले लियो। आँ? कहलियो कने आबै छियो, कने दोस्त कतऽ से जाइ छै? दोस्त से भेंट कऽ के आबै छियो। कहलियो कनि बाड़ी में कोदारी राखल छै, कोड़ लीते, तरकारी उरकारी रोप दै छै किछो किछो। देखी, कहिनो तऽ अंगना घर में रहल करी। आबै छियो दोस्त से भेंट कऽ के एबो ने, तकर बाद हम टाइम देबो बाड़ी, टेंशन कथी ला लै छै? जल्दी चलि अइहे। ठीक एक हौ। भोरे जाइ छै तऽ साँझ खन अबै छै। कतऽ रहि गेलै भौजी? ओकरा चक्करमे हम सवेरे उठि के तैयार होके चलि आबै छै, ओ जे है जे लेट कऽ दे है। केकरा ओने हुलकी मारै छियै? और केकरा, अहाँके हुलकी मारू और केकरा हुलकी मारू? अहाँके सिवा हमरा दिलमे और है के? कोई और नहीं है? ना। हम ही छी। तऽ अहाँके चक्करमे पता है हम आइ तक कोनो लड़कीके तरफ नजर उठा के नहि देखै छियै आ नहि शादीके बारेमे सोचै छियै, सिर्फ अहाँके चक्करमे। पता नहि अहाँमे की है नहि है, कोन सा जादू हमरा पर चला देलहुँ हन, मत पूछू। अहाँके नहि देखै छी तऽ हमरा नीके नहि लागैए, मोने नहि लागैए। झूठा तारीफ कथी लए करै छी? देखियौ, झूठा तारीफ नहि करै छी, अहाँसँ सचमे बहुत प्यार करै छी। हँ। सुनू ने। की? कहली कभी कभी मनमे एक हमरा सवाल उठैत रहै छै, देखै छियै दिन दुनिया खराब भऽ गेलै। अहाँ हमरासँ एतेक प्यार करै छी, हम अहाँसँ एतेक प्यार करि रहल छी, आओर जानै छियै अहाँके खातिर ने हम अपना घरवलाके भी कभी मने इंसानके गिनतीमे नहि राखै छी। एक ने एक बहाना बनाबैत रहै छी, लड़ाइ झगड़ा घरमे करैत रहै छियै ताकि ओ हमरासँ हटल बटल रहै। हमरा तऽ ओ पसन्द नहि रहैए। हम ई सोचै छी कि बुझलहुँ जब एतेक प्यार प्रेम हमरा अहाँके बीचमे अयबे करए तऽ किछु अलग करू ने। हम बुझि गेलहुँ अहाँ कथी कहै लए चाहै छी। इहे ने कहै लए चाहै छी कि अहाँ चक्करमे हम घर परिवार सबके छोड़िके अहाँसँ आबै छी भेँट करै लए, आ काल्हिके डेटमे कहीं अहाँ धोखा नहि दऽ देब, अहाँ कुमार बार छी, दोसर जगह शादी नहि करब, आर एहन कहियो नहि करि सकै छी। प्यार अहाँसँ केलियै हन तऽ जिन्दगी भरि साथ निभेबै अहीँके साथ, केकरो साथ नहि निभेबै। बस इतने उम्मीद पर अहाँ खड़ा रहब, कभी हमर साथ नहि छोड़ब, कियाकि बहुत भरोसा और विश्वास अहाँ पर हम केने छी। अरे नहीं छोड़ब, कैला टेंशन लै छी? तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, दिल हो के जुदा तुझसे रह पाता नहीं है, दिल हो के जुदा तुझसे रह पाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है। पता, एक मिनट अहाँ से जुदा भऽ जाइ छी तऽ जेना बुझाइ कि एकदम कथी खो गेलै, नहि खो गेलै से नहि जानि। कोई बात नहीं, थोड़े दिन के जुदाई छै। हम विचार बनेने छी कि जे दुनू छोरा छोरी सबके छोड़ि देबै, बस अहाँके लोक कतौ भागि जाय। अरे ओहो तऽ हमही सोचि रहल छी, अहाँ तऽ हमर दिलके बात कहि देलियै। हँ, बहुत जल्द, ज्यादे टाइम नहि लगेबै, बहुत जल्द अहाँके दुल्हन बनाके। सुनू ने। छोरी कानैत हेतै। ठीक है, अहाँ जाउ घर, आ ओनाहितो गाँव घरके लोक सब जानि जेतै तऽ कहतै कि देखी फना फना दुनूके देखलियै बतियाइत। की ठीक छै? ठीक, जाउ, बाय। जाइ छियै टोला पर, बहुत दिन गेला भऽ गेलै, कहै जाइ अरे छियै। चुगली काकी, सुनू। की अहे कहू लग हम ने? जाइ छली। की बात कहू ने। मतलब की कतऽ बात जाइ जेना छलियै? साफे भूलि गेलियै हँ। साफे किया भूलि गेलै? केहन बात कहै छियै अहाँ? अहाँ तऽ काल्हिखिन गेले रहियै, परसूखिन हमरा घरे, तऽ फेर कहै छियै भूलि गेलै। परसू की गेल भूलि रहे तऽ गेलियै? कहने रहियै ने कि काल्हि दऽ देब। काल्हि के नाम नहि कहने रही। हँ। कहने रही जे 15 दिन में दऽ देब, बुझलियै? झूठ नहि बाज, बड़ अहाँ झूठ झूठो बाजै बजाबै छियै। लेकिन। आ रास्ता पेड़ा अहाँ लोक के टोपैत रहै छियै खाली। कथी? आँय? मतलब श्रृंगार पेटार कऽ के घूमे में होया, पैसा देमे नहि होया? श्रृंगार पेटार करै छी तऽ अहाँके बौह नहि करैया, अहाँके बहिन नहि करैया? आँय? करे तऽ अहाँके लिमिट से देह ने जरैया? करे, हम श्रृंगार हमरा पेटार जरत करै छी किया? तऽ हमर पैसा जरबे दिअ। करै छी। जरनिया आदमी कहाँ के लोक देख ना, कऽ हम नीक नहि चुगली लगैया करनी, लोक श्रृंगार चुगली करैत पेटार रहै छी। चुगली कथी? कहिया चुगली देबै? केलियन? कथी चुगली केलियन? या भाषण करै छी खाली। कहिया देबै पैसा? पैसा देबै एक महीना में। अहाँ अखने कहबै तऽ नहि दऽ देबै, हमर दऽ दै छी तुरंत। आ एक महीना में नहि, हमरा 10 दिन में एक महीना चाही। में, 10 दिन में चाही। आ जहाँ से जबरदस्ती दिअ, बड़ा अथी रहै जहाँ छै। ने बड़ा अथी रहै छै। ये कनि भेंट कइए लै छियै। की हाल चाल लाली जी? ठीक छियै? हाँ ठीक छियै, अपन कहू ने। नहि नहि, अपनो सब सब सब। बैसत ना, कुर्सी निकाल। नहि नहि, बैस बैसबै बैसबै नहि। अरे ओहिना जे छै से बहुत दिन भऽ गेल छलै अहाँसँ भेंट घाट के ने, कहलियै कने जाइ छियै भेंट कऽ लै छियै। एहि दऽ कऽ जाइ छलहुँ हँ चौक कोनो दिस। काज से जाइ छलखिन? हँ, चौक दिस जाइ छलहुँ हँ। अरे घर पर थोड़े मन लगै हम छै। सोचते छलियै कि जैतियै हिनका ओतऽ किछु किछु ए गप अहाँ करऽके कथी छै। लए, अहाँ तऽ बड़का लोक असगर छी। छियै भैया। नहि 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 नहि, से बात नहि छै। असगर छियै। हँ। आब घर बन अपने करऽ पड़ै छै, आ घरमे करऽ वाला भऽ जेतै तऽ हमहूँ गिरथाइन जकाँ घुमबै अङ्गना टोलमे ककरो ककरो। आ बौआ ठीक अछि? हँ, बेटो हमर ठीक छै। आँय? कहलियै कि आब तऽ सियान भऽ गेलै की। हँ हँ। तऽ मौसाके संगे बाहरो जाय ला छी, पढ़ाइ लिखाइ पूरा भऽ गेलै तऽ कहलियै मौसा संगे बाहर पठा दैतियै बाहर। देखियौ, धिया पुता जँ बेरोजगार घर पर रहत ने तऽ कखन की करत नहि करत, आ बाहर चलि जेतै काज धंधामे लागल वएह रहतै अपना ने। बहिनो से गप केलियै तऽ कहलखिन ठीक छै, हम अपने संगे लऽ जेबै बाहर। बड़ बढ़िआँ। कहलियै कि हँ। जे एकटा कोनो नीक लड़की होतै तऽ कहियथिन जे कऽ लितियै। एकटा बेटा छै, घरमे करऽ वाला कोइ नहि छै, कऽ लितियै अपना जिंदगीमे तऽ ठीके छै। बियाह करबै बेटाके? हँ, ई एक हमारा नीक लड़की भेट जाय, चलि अयला। हाँ, चलि एलियै। की हाल चाल बुआ? ठीक है, गोर लगै छै। हाँ, खूब खुश रह, खूब खुश रह। बाल बच्चा सियान भऽ जाइ छै, माय बापके टेंशन होइ छै, दोसर के नहि नहि, हमरा पहिने कहने रहितौ ने। एहि बीचमे जे छै दूटा रिश्ता हम करेलियै यऽ, एक नंबर लड़की छलै। हँ, तऽ लड़की हमरा लिअ दिया के कोनो टेंशन नहि छै, हमरा नहि देतै कथी हमरा। बतियाइ छी माय? कथी कोन लड़की के बारे में बात करै छी? तोरे ला गप करै छी, तो चुप हम ना। बियाह शादी नहि करबो, जे हम कहि देलियौ, हम शादी बियाह नहि करबो। हमर तू शादी बियाह के चर्चा उर्चा नहि कयल कर। देखी तऽ अरे बा अहिना लाजे भैया, लाजे होइ हम छै कहि ने। देलियै काका, हमर लड़की उड़की नहि खोजब, जे कहि देलियै। एना किया बजै ए छै रो रे? तोरी भला में ए किया नहि बियाह करबा बौआ? हम शादी नहि करब, अभी हमर अरे- उमरे कथी भेलै हन? ओ हम अरे बुझै ई छी। बात सब देखियौ, माय बाप के लेल धिया पुता जे छै, बियाहो भऽ जाइ छै, बाल बच्चा भऽ जाइ छै, तैयो धिये पुता रहै छै। बूढ़ो भऽ जाइ छै, माय बाप जिंदा रहै छै तऽ ओकरा लेल हम कहि बौए देलियै रहै ने, छै। हम शादी नहि करबो तऽ नहि करबो। तू लड़की उड़की खोजे के फिर में नहि रह, हम कहि देलियौ जो खो। तो चुपचाप रह, हम ने तोरा जनमेले छी कि तो हमरा जनमेले छै? अहिना जनबे करै छथिन आइ काल्हिके धिया पुताके कि ही लड़की देखत ने। एहन नहि जे हम लड़की देखी, अहाँके बेटा बियाह नहि करए, एहन तखन बात तऽ हमर ने बेइज्जती भऽ जायत। एहन बात नहि छै, हम ओकरा नहि नहि, समझा बुझा देब। अहाँ नीक जकाँ पूछि लियौ, अगर कोनो बात हेतै तऽ हमरा एहिमे नहि घसीटब। भैया, हम इज्जत अखन जिंदा प्रतिष्ठा वाला छियै ने। लोक छी। हम अखन जिंदा छियै ने, हम जे करबै से हम करबै ने। ठीक छै, ठीक छै, हम लड़की खोजब। देख के कनि कहिया। हँ, लेकिन हम जे रिश्ता खोजि कऽ देब तऽ फेर कैंसिल नहि हेबाक चाही। ठीक छै, ठीक चलू छै। ठीक छै। चाय पी ने ले। नहि नहि नहि, चाय नहि पी। चौक दिस जाइते छियै ने, मारिते संगी साथी सब रहै छै, संगे बैस कऽ गप हँकलहुँ, चाय पीलहुँ, तकर आनन्दे किछु आओर छै। ठीके छै। ई पप्पा सबके बियाह दान करबै छै, नीक लड़की, पाइ कौड़ी तऽ लेनदेन होइते रहै छै, जे देतै अपना खुशीसँ लऽ लेबै आ कऽ देबै बियाह छौड़ाके। रस्ते पेरा टोकि देलक। अरे हँ, कहाँ जाइ छियै धड़फड़ायल? अरे कहाँ जाइ छियै, कनी काज छै। ओहि टोला पर बजेने छलै, कते दिन से कहै जाइ छै, नहि गेलियनि। की हाल चाल? एगो ठीक ठीक छियै, अपन ठीक छियै? हँ, हमहूँ ठीक अरे छियै। एगो की? आबै छलै रास्तामे ने। हँ। अरे ओ गौरी नहि है गौरी? ओ ई गौरी नंगरा के? हँ हँ। हँ। आ ई जैसे मंगला। अच्छा। दुनू कोई गाछी में देखलियै गाना गाबैत, झिकम झिका, मतलब प्रेम प्यार करैत। ओ प्रेम प्यार करै प्रेम छलै। प्यार करै, आब ई तऽ बस करै छलै तऽ ओकरा माय बाप के जाकऽ कहथिन से नहि हेतन तऽ हमरा आ कहलखिन अखनी ने? अहाँ मिल गेलै रास्तामे, आँय? अहाँके कहि दै छियै, देखियौ समाजमे सब ठीक बात होइ छै? से तऽ नहिये ठीक होइ छै, संस्कारहीन हो। देखो तऽ बियाहल दानल छै आ सुनै छियै दूटा बच्चो छै। बच्चो छै। आ आ तब तब हुनका साथ एहि तरहके बात करै छै, ई शोभा दे है? केना शोभा धरतै? गाँव घर के आँय? संस्कारहीन कर छै, आइ उ कर छै, काल्हि परसू उ करै छै। आइ हमरा काज छै, कनि जाइ ठीक छै, छी। जाउ। बुझलखिन? की भेलै नहि भेलै, अखन तऽ कहबो नहि केलकै। सुनू ने, आबि गेलियै? हँ हँ, हमरा फोन केली तऽ हमरा टेंशन भऽ गेल, हम दौड़ लेली। कहली कि अहाँसँ एकटा बात करैके छलै। की कहू ने। हमर माय ने हमर शादी तय कऽ रहल है, लड़की देख रहल है। शादी तय? ओहिसँ पहिले कि हमर लड़की देखा सुनी हो जाए, ओहिसँ पहिले चलू दुनू गोटा भागि चलै छी, कहीं निकलि चलै छी। सुनू ने, तऽ अहाँ एना अचानक कहली हमरा, तऽ धियो पुतोके लेबै तकर बादे ने जेबै। धिया पुताके लऽ कऽ कतऽ जेबै? एक तऽ ओनाहिते अपना दुनू गोटा जानके जपाल छै, कतऽ जेबै, कतऽ रहबै, नहि रहबै, भागिके जेबै ने, कतहु रहबै थोड़ी, घर कतहु थोड़ी जेबै, कतहु भागबै तऽ बच्चाके लऽ कऽ केना जेबै? सुनू ने, देखियौ। बच्चाके अहाँ छोड़ि दियौ, हम अहाँ तऽ कतहु भी भूख एक दू दिन नहियो खेबै तऽ चलतै, लेकिन बच्चाके कतऽ लऽ कऽ घुमबै? आँय? लेकिन ओ बात सही छै, बच्चा हमर छोट छै ने, हम चलि जेबै तऽ बच्चा हमर साफ कऽ बिलटि जेतै। अहाँ नहि समझै छी, केनियो नमहर रहिते रहै तकर बाद ने ओकरा हम छोड़ि कऽ चलि अरे जैतियै। ओकर बाप ओकर दादा दादी राखि लेतै बच्चाके। हम बच्चाके टेंशन छोड़ू ने, प्यार हमला से करै छी तऽ बच्चा दोसरके जन्म लऽ के कथी करबै? मानलहुँ अहाँसँ प्यार करै छी, आखिर जन्मलै तऽ बाप अलग भऽ गेलै, लेकिन जन्मलै तऽ हमरे कोखिसँ। माय तऽ हम एके गो छियै ने ओकर। हम बच्चाके बिना नहि रहि सकै छी, हम बच्चाके लैए कऽ जायब साथमे। आब हमरा समझमे नहि आ रहल हम की करी नहि करी। अच्छा ठीक है, सुनू ने, आँय? अहाँके जेहे इच्छा होइए ने सेहे करू। अगर बच्चेके लऽ कऽ जाय लए चाहै छी तऽ चलू बच्चा लऽ के, फेर सम्हारे पड़त अहाँके, बादमे फेर हमरा नहि कहब। कोइ बात नहि, अहाँ कमा कऽ खिएबै ने। तऽ हम केला नहि खिएबै कमा के? हँ, तऽ अहाँ कमा कऽ खिएबै तऽ बाद बाकी हम देख लेबै। तऽ ठीक है, अहाँ तैयारी करू भागैके। हँ। बुझलियै? हूँ। हमहूँ तैयारी करै छी। ठीक छै। बहुत जल्द निकलि जायब। ठीक छै, दुनू जाउ। आदमी। ठीक। सब्जी चढ़ले छलै, हम एलियै। जाइ छियै कहै लए, माय तऽ झगड़े करतै, बुझिते छियै, विश्वास तऽ नहिए करतै हमरा। की करै छथिन? अगर छड़ा देथिन बढ़िआँसँ से ने। हँ, जन सबके फुर्सते नहि छै। कह गेल रहियै की कहू ने, बैसू ने। केना केना हमरा अङ्गनाके रास्ता केना केना एलियै देखियौ तऽ, समाजमे छियै तऽ एबै ने? केहन बात कहै छै। सुनत ने, एगो बात कहै लए एलियै ने, बुझलखिन? हम तऽ बुझिते छियै जे ई हमरा बाते कहि कऽ विदा करथिन, लेकिन तैयो हम ककरो बेजाय नहि करै छियै, तऽ नीके कहै लए एलियै ने, बुझलखिन? हम जाइ छलियै कनि ओहि बहिरा अङ्गना, तऽ ओ बहुत दिनसँ अथी कहै छलै, समाद भेजै छलै, तऽ बोर रस्तामे बोरा बौआ भेट गेलखिन। बोरा बौआ नहि छनि टोला परके से, तऽ कहलखिन हँ जे हिनका मंगला बौआ दिया जे उ नेंगराके बेटी शनिचरी नहि छै, से दुनू कहाँ दिन गीत तीत गाबै छलनि, प्यार मोहब्बत करै छलनि, बुझलखिन? देखथुन, आ ओकरा तऽ देखै छियनि दू गो बच्चो छै, नहि छै ओकरा शनिचरी के? है, दूगो बात बच्चा। कोनो झूठ कहलक? आ बोरा बियाह कहलक ई बात? हँ, उएह कहलखिन। हम कहलियै तोरा मायके जाके केना ने कहलखिन जे हमरा कहै छथिन? तऽ ओ कहलखिन जे कि अहाँके रस्तामे भेंट भेली हन तऽ कहि देली हन। हम तऽ अपना बेटाके बुझलखिन? किछो नहि एहन देखलियै आइ तक ले। देखियौ तऽ। तऽ नहि देखलखिन तऽ पुछिहथिन। बाल बच्चा लोकके न, गलत करै छै कहिया तऽ माय बाप झूठ तऽ झूठ लांछन तऽ नहि लगबै छी बोरा के देखू माथ ने। पर रख के। तऽ केहन बात कहै छथिन, बोराके माथा पर हम झूठ, हम हिनका झूठ कहै लए हमरा बच्चा बच्चा नहि यऽ? देखथुन, आइ हिनकर बेटा करै छै, काल्हि हमर बेटा करतै, परसू ओकर बेटा करतै। गाँवमे देखलखिन ओ बहिराके जे बेटी भागि गेलै, ओ बियाहले दाने रहै ने, कुमारे छोड़ा सने करैत रहै प्यार मोहब्बत, से पहिले कहू तऽ एहिसँ तऽ संस्कारहीन होइ छै हमरा कि बुझाइया ई बोरा से हमरा कहत बेटा के पहिले। आग उठबै आँय? छै। अपना घर में नहीं झाँक के देखै छै, बोहक पता आग उठाबै छै हमरा बेटा के। आँ, नाइन के रहै, बाप ओकर चलि गेलै, तऽ हम ओकर गार्जियन नहि छियै? माय नहि छियै ओकरा? गार्जियन छथिन जे तब पातै से कहै आग लागियै उठेने ने, से फिरतै कहत ओकरा। पहिले। आँ, जे पातै से ओकरा पेच लगेने फिरतै। पेच नहि तऽ अपना बच्चा अखन के ओकरा लग फुसफुसा माय कऽ बाप पेच सब किछु लोक हमे छियै। लगेतै किएक? झूठ कहतै तऽ अपना बच्चा के ई सही से आ पूछो ई देखै छै कि हमर बाल बच्चा डर यऽ, ककरो बाल बच्चा डर नहि यऽ। तऽ ई देखलखिन ने ककरो बुझली? कहै लए एलै हन जे डर हम नहि गेलियै छै। हम ककरो देखी देखियो लै छियै तैयो नहि कहै छी। जबरदस्ती किया ने कहतै? ककरो कोइ कहतै जे पेट में जकरा जे कहाँ जेबै तऽ कहतै कि पेट लगबै। जकरा गाँव हमरा हमरा अंगना रहतै से। उ कहतै खोट रहतै, हम तऽ जेबे करब अंगना हाँ, से। तऽ जकरा पंचायती- बेटा के पुछियौ हाँ, तऽ जाके पंचायती जे झूठ करैलियै। कहै छी कि सच कहै पंचायती छी? करैलियै। पंचायती करैलियै तऽ कहब नहि, कहबै गिरथान हमर बच्चा बनैलियै नहि जे अहाँके बेटा कहतै। कुकर्मी यऽ, हमर बाल बच्चा धो लिअ। धो लिअ, कुकर्मी या जे सुकर्मी कहै तऽ छी देखियौ, की पुछियौ सुकर्मी से हम पुछियौ। आगि उठबैत रहब तऽ भगवान देखत तकर, बुझलियै? आग नहि उठबै छथिन। एहि मौगी के भर दिन इएह छिछा रहै छै, एहि टोल ओहि टोल। अपना टोल में आग लेसल जब भऽ जाइ छै तऽ दोसर टोल में चलि जाइ छै। धोथिया जलमल भगवान एहि बोरा के बोहक पोता के घर में घुस के बेइज्जत करबाउ। अपने जकाँ रे बहिन उड़हरि गेलौ से देखलियौ, सरबेटी के लऽ एलै, सेहो चलि गेलौ बिस्कुट वाला के संगे, बोहक पोता। घंटी चाचा, प्रणाम प्रणाम। हाँ, कहाँ चली जा फिर? खुश रह, खुश रह। अरे अहिना बुझिते छह, हम कखनो गाम पर रहै छी, जकरे दरवाजा पर जाइ छी सब कहऽ लगैया, जकरा बेटा छै जकरा बेटी छै, कि एकटा रिश्ता हमरो कतहु खोजि दियौ। हम तऽ ओकरा पुण्य बुझै छियै। आ से- एकटा बियाह ककरो करा दियौ, कते जग के फल भेटै छै। हँ, ई तऽ बड़ नीक काज हँ। भेल। हँ हँ। लेकिन सुनै छी जे ओकरा जे से मंगलो के शादी के अहीं बात विचार कऽ रहल छियै? हँ, हम एक दिन गेल छलियै ने तऽ ओकर माय हमरा कहलक कि कतहु एकटा नीक, हम लेनदेन नहि करब। आ बौआ, की करबै, हँ, समाजमे छियै तऽ करैए पड़ै छै ने। लेकिन एक बात अहाँके मालूम भेल? हम जे परसू तरसू जे लौटलियो उम्हर से, हँ, तऽ मंगला झा मंगला, जकरा शनिचरी कहै छियै, गौरी दुनू हाँ। नाम छै ओकर। हँ हँ। ओकरा दुनू के हम गाछी में देखने प्यार मोहब्बत करे रहे, जेकि ओहि लड़की के दू गो बच्चा है, बुझि गेलियै? ई सबके फेर हम नहि पड़त। काल्हि भऽ के ओ अगर भागि जाय, ओ लड़की आ लड़का दुनू तऽ समाजके तऽ गन्दा कहते ने। एहि फेरामे नहि पड़ब आ नहि तऽ मिले तऽ समझा बुझा देबै, तरहके गलत मतलब गलत नहि दे संदेह समाजमे जे गलत फैल जेतै, मतलब ई अबा ताहि लऽ के एहि सब पर कनि सतर्क कनि करवा दियौ आ गलत फेरामे नहि पड़ब। हे, अहाँके कोनो धोखा नहि ने भेल? हँ, नहि नहि, हम आइ हम कोनो अंधा आबी की जे हम नहि देखबै ओकरा के? दुनू के खूब लपक झपक होइ छलै गाछी में। हे भगवान, बुझलियै? तऽ एहि तऽ सबके बढ़िआँ फेरा भेलै जे तू हमरा कहि देला रौ बाउ। एँ, यदि मानि कऽ चलू हम बियाह करा देने रहितियै तऽ हम तऽ जेबे करितहुँ आ ओ जकरा संगे बियाह करितियै ओकरो जीवन बर्बाद भऽ जैतै। भइए जेतै बर्बाद। अच्छा अच्छा, भने कहि देला, भने कहि देला। आब हम कनि अपना स्तरसँ पता करै छियै। ठीक छै, जाउ, प्रणाम। अन्याय सब करै जाइ छै। तनुश्री बुआ यै, अहीँके हम खोजै छलियै, बुझलियै? तऽ अहाँ हमरा रस्तेमे मिल गेलियै। की कहलखिन? की कहलखिन नहि, देखियौ, उचित अनुचित जे गाँव घरमे कहबै करबै तऽ लोक कहत, तऽ गारि पढ़बै तऽ अपना लए, बुझलियै? गारि ई पढ़बै। हँ, ई मंगला छौड़ा जे छै, सुनू हमर बात पहिले, तब अहूँ जे कहब से हमहूँ सुनबै। ई मंगला छौड़ा जे छै, ललियाके बेटा आँय, आ एकरा साथे जे अहाँ प्यार मोहब्बत करै छियै, गाछी वृक्षीमे गीत गेने फिरै छियै आ अहाँके भगवान दूटा बच्चा देने यए, से गाँव घरके संस्कारहीन ने करै छी से पहिले कहू। घरवला भगवान देने यए, एहन तऽ नहि यए जे नहि घरवला देने यए। आँय, एहन सुन्दर घरोवला है? आँय, अच्छा, ई कहथिन जे गाँवमे जे पाँच पाँच गो मौगी छौड़ी सब बियाह लै छै, आब कोइ बुढ़बे बुनसा संगे उड़हरि जाइ छै, कोइ काल्हि जन्मै छै तही छौड़ा संगे उड़हरि जाइ छै, आ हम प्यार केलियै तऽ कोन अनुचित केलियै? तऽ प्यार केलियै तऽ कोन अनुचित? हम सुनू कोन पहिले, अनुचित केलियै? कोन अनुचित? हमरा नहि अनुचित केना नहि समझैथिन। केलियै से कहू पहिले। हमरा नहि अहाँ एहिसँ समझैथिन। अन्याय की हेतै? अहाँ अपना घरवला के हाँ। कते धोखा दऽ रहल छियै, गाँव घर के संस्कार ई कते अपना घरवला आइ के अहाँ सम्हारबे करै छियै, करथिन। काल्हि उ करतै, परसू उ करतै, चारि दिन सौंसे हमरो दुनिया के घरवला करतै, नहि, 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 बेटा सौंसे करतै दुनिया के तऽ हम नीक ठिका उठेने लागत? छियै। आँय? सौंसे दुनिया के हम ठिका तऽ जे उठेने चीज छियै। करै छी से नहि चीज ने? नहि करू, अपना घरवला पर रहू, हम से कहलहुँ, मनुख बनि कऽ रहू, हमरा इज्जतदार संस्कार बनि नहि कऽ देथिन। रहू, हमरा बुझलियै? संस्कार नहि आँय? देथिन, अपना बेटी पुतोह के सम्हारि कऽ रखथिन गऽ जे की करै छनि नहि हमर करै छनि। बेटी पुतोह हम अपने तऽ सम्हारले छी, लेकिन तऽ गाँव घर में देथिन। करबै तऽ ओहि चीज नहि तऽ के आरो बस- गुगलाहट होइ छै ज्यादा, होइ छै से तऽ हमरा बुझि लियौ। की लेतै आ कोइ? कोइ देखत हमरा कोइ की पकड़ि कऽ कहतै? चूड़ि देत तऽ नीक लागत? चूड़ि देत तऽ ओकर ककरो माय ससारि देखत देबै। तऽ अहिना छोड़ि देत? के ओकर आँय? माय हमरा कथी करतै? ओकर माय माय हमरा ओकर कथी जकरा करतै? बेटा के देखै हम लए गेल छलखिन। कुमार बार बेटा देखै के लए अथी गेल करै छियै तऽ छोड़ि देत लोक? तऽ अपना देखै बेटा लए के गेल सम्हारि छियै। कऽ रखो, कोइ अपना बेटा के खूटा में के बान्हि कऽ सौंसे रखो। गाम हल्ला है। हल्ला छै तऽ हमर कोइ की करत? की, कहाँ जाइ छियै? बोरा छी। हँ। एम्हर आउ तऽ। की भेल, कहू ने। हम तऽ सोचली टोल पर से अबै छी तऽ अहीं ओतऽ जैती। ओ, हम एगो बात कहू, जकरा अपना कोख में जाय जलमल रहै छै ओ दोसरा के जाय जलमल के पेच किया लगबै छै? उधवा किया उठबैत रहै छै? आँ, कलंक किया लगबैत रहै छै, से कहू तऽ। की भेल से बतेबै तखन ने, की अहाँ भेल? जे कहलियै चुंगली के जे हमर बेटा मंगला के दुनू कुकर्म केले फिरै छै, कोन छौड़ी से कोन मौगी से भेंट करै छै, नचै छै, गबै छै, से अहाँ अपना दामन में झाँक के देखने छी? ओ आँय? मतलब ओ सच बात हुनका हम कहले तऽ अहाँके ना, बुरा लागि गेल? अहाँ तऽ चिन्हा चश्मा लगा के सुनू ना। देखलियै, सच बात देखलियै ओ, ओहि जे हमर गाछीमे हमर हम बेटा के कोला के सुतल रहै। हमरो बजे देबै कि नहि बजे देबै? अपने बजबै तऽ केना बुझबै बात? सच्चाई बात बुझबै कि नहि बुझबै? हाँ, की की कहऽ चाहै छी, कहू ने। अहाँके बेटा हाँ। ओ जे गौरी है, जेकरा शनिजी शनिजी कहै छियै, बुझलियै? ओकरा दू बच्चा है, ओकरा दू गो बच्चा। हाँ। समाज के गंदा करै। अहाँके ओकरा सोचैके साथे चाही कि जै जै मौगी के दूटा बच्चा छी से हमरा कुमार बेटा के पाछू लागल रहतै? हम जे देखलियै हाँ? गाछी में पजियम पजा झिकम झका। ए, कर रहल छी जवान संभाल के बात करू। समाज गंदा कर रहल बात के के सोच लियौ समाज पहिले। समाज समाज बहुत के बड़ा ठेकेदार बात छी है। अहाँ, समाज के ठेकेदार दू छी गो बच्चा अहाँ। है औरत के। हाँ? आ तै लऽ के दू गो मतलब- रहब, चार गो रहब, हमर बेटा हुन कुकर्मी नहीं है। ए, कुकर में नहीं, हम कह देखलियै दै छी। झूठ बाजै छी। खबरदार। खबरदार। खबरदार, बाप- राख लगा के हम चेंगा माछ जकाँ ओ, जीव घींच छोड़ू ना। लेब। हमरा बेटा के बारे में समाज किछु में बजली तऽ करखा ई आई- चूना लगा के, के? आ गाँव से निकलवा करखा देब, चूना सोचि लिअ। ये कोन बोहक पोता पोती करखा चूना लगाबा तैसे कहू तऽ कोन बोहक पोता अरे, पोती आयत? हम करवा देब, आँय? हम। ए, बेसी नहि बाजू नहि। कहै छी, अपना शांत रहो। दामन में जा, अपना दामन में जा। जा, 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 जा। दिल्ली से भगा के ले आयल ए, छलहुँ छोड़ू, बेटा। जाओ ना। भोज जा पान रे। देली एतऽ जाके जा। ओहिमे रखले हौ घर में। भगवान तऽ बोहक पोता कहै छै जे हम मुखिया सरपंच लग जाके तऽ लिधरो लिधरान कऽ देबो। जे होलै सेहो सब सुनैत रहै छियै। रे मंगल, मंगल, सुन सुन। हाँ, की? हमरा तऽ बड़ा आश्चर्य लगे है। कथी के आश्चर्य लागे? कुछो कुछो सुने में आयल हन। की? मतलब रे, मतलब प्यार और मोहब्बत करते तऽ कोनो बढ़िया से करे है कि दू बच्चा के माय से करते? के कहलखुन तोरा? के, पूरा गांव हल्ला है। तो बता भऽ गेली? हाँ। बता कहीं भऽ जाओ, अपने मने हल्ला हो जेतै। ई सब झूठ बात सब है, बुझली? झूठे फूस के अफवाह उड़ाबे है। देखी, दोस्त महिम छै, साथे रहल छियै तैं सिखाबै छियौ। करही के प्यार कुमार छोरी से कर, आ चाहे कुमार छोरी से कते नीक माय तोर। हमरो ओहि दिन कहै छल कि बौआ के लेल लड़का खोज, लड़की खोजै छियै। कहावत में है कि दिल लगी दीवार से तऽ परी क्या चीज है। अब हमरा ओकरे से दिल लग गेलै तऽ आब ओहिमे कोन बुरा बात भऽ गेलै? एकर मतलब करै छी? हाँ, करै छी। कथी कहै लए चाहै छी? लेकिन नहीं ठीक बात है यार, दू और हम की कहियो हम। अपन पे टेटनिंगा नहीं ठीक बात हो। नहीं समझ भा नहीं समझ, लेकिन ई ठीक बात नहीं हो। आइ तऽ बड़का अनर्थ आ जुलुम आ पाप हुआ से बचि गेलहुँ ने। छियै अङ्गनामे लाली जी? के छी? ओ बैसत ने। अरे बैसब कथी है? की भेलै? हमरा तऽ बड़का पाप हुआ सँ आ ओ कहै नहि छै आ कि गाय या माल जाल के जे हइ से फसरी लागले में जे मरि जाइ छै आ जे पत्या लगै छै सएह लागि जाइत रह हमरा। भेलै बुझलहुँ ने? की? कहू तऽ जँ अहाँके बेटा दोसरे छौड़ी मौगी संगे रोमांस करैया, लव करैया, प्यार करैया आ गीत गबैया तऽ हमरा नहि ने कहऽके चाही? की बाजै छथिन? ए। हाँ, हिनको कान कोनो भरि देलकै ना? हिनो हमरा बेटा के लांछन लगबै छथि? सुन सुन, हम तमसेब नहि, सब माय बापके होइ छै। अहाँके एकटा बेटा अछि ने? हाँ। अगर केओ कहलक हँ तऽ कहावत छै ने कि बिना आगि के धुआं नहि उठै छै। हमर बेटा अहाँ नहि छी। सुनू, कोनो कहलकै ना तऽ गलते कहलकै ना, से सुन लेथुन। नहि कहै गलत छै। कहलकै हाँ ये? तऽ गलत अहिना कहलकै। चुंगली अंगना पैस के आयल रहै, कहे बोरा कहलक रहै, बोरा के इज्जत उतार देलियै। अच्छा, आब हिन झोरा बन के एला ना। हाँ? तऽ बोरे हमरो कहलक। ए, बुझलक ना? तऽ इनू हमरा लग पगड़ी वाला नहीं सुनू बनत, ना नहि तऽ चश्मा फोड़ देबै अये, एखन। सुनू, अहाँ हमरा चश्मा फोड़ि दिअ। जे कतौ रिश्ता करबै छै तकरा तऽ लोग 10टा गारि दैते छै। 10टा गारि दैते छै। चल ने हमरा अंगना से कहि दै छियै। छाना चले एने आ। पुछियौ। हाँ, की पुछियै? पूछि लेबै। की पुछियै? हाँ। रे, की आ कहै हे, एकटा बात कहि दै छी, यदि अहाँके बेटा एकदम से दूध के धोअल हुए, गंगा जल से साफ छिते हुए छी, छै ना? छिते छी। तऽ अखन एहिमे अहाँ कहऽ वाला बात सम्हरि नहि छै। जाउ, नहि तऽ बाद मे जखन छौड़ी के लऽ कऽ भागि जायत पूरा फेर समाज कहै मे छियनि ना। जमा सवार के बात ठीक करऽ। छै, ठीक नहि तऽ छै। चेंगा मार जकाँ हाँ, जीवन हमरे घिचेबै राख नहि, लगा नहि, के। हमरे गलती भेल, हम रे, से माफी मांगे की छी। कहै छौ? की हाँ? कहै? कोन दूगो बच्चा के मदारी छै ओकरा, ओकरा संगे तू नचै छै गबै छै, गाछी में किदनी पढ़ल रहै छै, ओकरा लऽ के देखी तऽ हमरा बोरा, हम बोरा के रास्ता में कही तऽ ओहो हमरा कहे कि देखलियौ तब ने कहलियौ। चुंगली आके अंगना घुस में, अंगना घुस के हमरा कहि के गेला। ई बुढ़बा आयल तेसर में कह कह तऽ भर गाँव चाय चाय भेल छौ, बात किछु से बाजी। ई सब झूठ हाँ? बाजे हो, एहन कोनो बात काली ने झूठ बाजै छै, लोग आग उठबैया हमरा जाय जनमल के, आग आग उठबैया। उठबैया? अपना कोखमे जाय जनमल नहि छै की? हाँ, जे दोसर के बाल बच्चा के नचबै छथिन। ई बात झूठ छै बौआ। ना, सच छै। ए, बिना आगि के कतौ धुआं नहि उठलैया। समाज में जे 10 आदमी कहै छै तऽ ओ गलत नहि कहै तऽ छै। बिना कानून कहि नहि, नहि, देतै। पूरा पूरा समाज अहाँके दुश्मन नहि हैत, एहि बात के बुझियौ। समाज से बड़का दुश्मन तऽ कोई नहीं होइ छै। अच्छा, अहाँ एम्हर आउ, एम्हर आउ, एम्हर आउ हाँ, ना। की नहि, कहत ना, एम्हर उम्हर की? कने अहाँ जे छै नुका चोरा कऽ देखियौ, अहाँ हमरा पर बाजू, अहीँके भलाइके लेल कहै छी। आ तखन पता करियौ कि हम झूठ बजै छी कि बोरा बजै छी। अहाँ माय छी, अहाँके दर्द होइए, बात हम बुझै छी। बुझलियै? ठीक छै। आ हम सही कहै छी, बुझलहुँ ना? रे एम्हर आ। हाँ, छी, हम जाइ छी। हमरा कोन माय छियौ ना? एहन कोनो बात नहीं है। बाप रे बा, गे दूगो बच्चा के माय संगे की करै छै नहि करै छै, तोरा समाज में रह देतौ? आ बाप चलि गेलौ तऽ केना केना कऽ के तोरा पोसली पाली, एते बड़के गेली, पढ़ैली लिखैली, कहली मौसा संगे बाहर चलि जेतै, की की सुनऽ के भेटैया हमरा। रे बाज रे, की सही छै? अगर झूठ बात भेलै तऽ भर गाँव नंगटे नचबै आ सबके बेइज्जत करबै। आ अगर सच छौ तऽ बाज न, की बात छी रे? नहीं कोनो बात है गे। खो हमर शपथ, खो, देखिए खो हमर शपथ कि झूठ बात छी। हम तोहर शपथ कथी लखैयो? तऽ खो ना, साफ छी तक झूठ झूठ बजैत फिरबे, ऐसे नीक छौ कि हमर क्रिया खो कि मैं एहन गप नहीं छी, हम गलती नहीं केने छी। हम तोहर क्रिया नहीं खबै, ई बात सच है। बाप रे बाप रे, दूटा बच्चा के माय संगे तू की करै छै? प्यार करै छी आ बहुत जल्द शादियो करे वाला छी। ते ओकरा तऽ अपने मनसा हेतै रे। तऽ है कन तऽ कथी, ओ हमरा से प्यार करे, अपना मनसा से नहीं प्यार तोरा करे। बियाहे करे के रहू तऽ हमरा कहिते, हम तऽ बियाह दान में लगते छलियै। हे भगवान, ई कोन दिन देखल? प्यार न जात पात देखल जाए, प्यार में न उम्र देखल जाए है। के कोनो कुमार बार के लके चलि गेल रही तऽ और कहितियै हाँ, कि ज्यादा टेंशन नहीं ले, बहुत जल्द हम शादी कऽ ओकरा घरों में लेब। बाप पहले रे तो लऽ के बाप। भाग, हम लऽ के। ई समाज हमरा की कहतै? कि एते पगड़ी वाला के बह बनै छलै से आइ के गेला के बाद ओ बेटा के पोसले पाले है सिला देलकौ तोरा। कुमार बार खेला के चल गेलै तऽ लोग कहितियै कि चलि गेलै, अपना जिंदगी के फैसला कलकै ई छोरा। लेकिन ई दू दूटा बच्चा के माय के मौगी के पाछू पाछू तऽ ओकर धियो पुता जतै, ओकर सएह छी। कएटा घर उजाड़बही रे, बाप रे बाप, ई दिन देखऽ से पहिले मर किया नहि गेलै।